जय मिथिला। टिंकू झा, मिथिला के किसान, आत्मनिर्भर किसान। देखियौ धान रोपनी कहै छी, बहुत एगो वीडियोमे कहै छलथि हेँ सब कि पानि बोरिंग लगा कऽ एते देखियौ सूखा सूखा, देखियौ बोरिंगसँ रोपल गेल छै आ किसान सब छथि। की नाम छै यौ? हँ, हमर नाम भेल बिहारी मंडल। अच्छा। जोगिंदर राम। आ देखियौ ने जोगिंदर राम। आ यौ सुखायले सुखायलमे की करबै तऽ? आँय? आ भगवान मेघ लागल अछि लेकिन बारिश नहि होइए, झिमझिमा जाइ छै। आँय यौ मिथिला जी, यौ की भेल? तऽ कनि बजबै ने इम्हर। आयो मिथिला, बजियौ ने करकरा कऽ। गंजी जे पहिरबै तऽ फोटो जेतै साफ यौ। हँ, की अहाँ बजियौ यौ रामजी। आँय? अहीं मूड़ी उठा कऽ कनि बजियौ। की? धान रोपै छी बड़ा। धान रोपै छी, सुखले मे रहै छै कि औंठा के तोड़ै छियै, ओहिना बुझै छियै? आँय? औंठा तोड़ै छियै। औंठा तोड़ै छियै? हँ, की बोर्डिंग करियै? से, बोर्डिंग से पानि आबि रहल अछि। आ पानि तखन चला पूरा रहल कतऽ छी, ओहो पड़तै? नहि देखै छियै नहि जे धार मे पानि अबैया सेहो बम्मा के बान्हि दैया। हँ। देखियौ सुखायल आ देखियौ पाइप छै बीचमे राखल आओर ई सब लगातार भैया। काम कऽ रहल छथि एहिमे। यौ किछु बजियौ नाम। देखियौ, हैया सुखायल मे रोपै छियै। बोरिंग आ दमकल के पाइप राखल अछि। हँ, तऽ दमकल के पाइ नहि लगै छै, पाइ सरकार दैते नहि छै, सिंचाई तऽ कतऽसँ हेतै? सरकारो छै मरले। आँय? सरकारो मरले छै, गरीब के कोई गोहार करऽ वाला नहि। हँ, बिहार घोषित भऽ गेल दहनाहर मे। बजियौ ने यौ, नाम लऽ कऽ बजियौ, की नाम अछि? योगी मंडल यौ। अहाँ ने मंडल जी, आ ओ जे छै दोसर? प्रमोद जी। यौ कमंडल जी, प्रमोद राम जी। देखै छियै धानके रोपनी। अन्नदाता की नहि यौ, अन्नदाता किसान परेशान छथि। आ देखियौ मेघके तरफ लागल छै, बारिशो नहि होइ छै। अहाँ यौ, यौ बटुआ भरत राम जी, बजियौ ने। धान सूखे सूखेमे रोपै छियै यौ? हँ, कथी करा देबै? हँ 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 देखियौ लागल छथि सब। सूखा खेत, अन्नदाता किसान परेशान छथि। जे ईसब मेहनत करै छथि तकर बाद हम अहाँ देखियौ सूखलमे रोपै छथि, राम भरोसे भगवान भरोसे, आ सूखलमे रोपै छथि धानके रोपनी। देखियौ बगलोमे सूखल खेत, दरार फाटल छै, खर्चा केने छथि। देखियौ। आँय? आ देखियौ उएह पाइप के। हँ, रोपनी, धानक रोपनी। अन्नदाता किरे किसान परेशान अछि, पानि भऽ नहि रहल अछि। अन्धेर नगरी चौपट राजा, टकेशेर भाजी टकेशेर खाजा, सएह ने यौ? आँय, देखियौ मिथिलाके किसान सब परेशान छथि। सूखा पूरा अछि, सूखा। देखियौ अहू खेतमे धान रोपनी छै लेकिन सूखा, बोरिंगसँ रोपने छथि। अगल बगल सब जगह मेघ लागल अछि, बारिश भऽ नहि रहल अछि। नहि यौ, पनपिया एलै नहि, भूखले। हँ हँ, तऽ की करबै? भूखले पेट भजन हेतै यौ? की करियै तऽ? नहि भरत जी, यौ भरत भाई, कपि से उड़ी न हम नाही। भरत रामके देखियौन, बटुआमे किछु रखने छथि कि पानि रखने छियै बटुआमे? तमाकू। देखियौ, इएह मिथिलाके किसान सब छथि, अन्नदाता, जे मेहनत करै छथि, तहन हम अहाँ बैस कऽ खाइ छियै, आओर तहन हम अहाँ झूठ सच बजैत रहै छियै एहि किसानके बारेमे। इएह दिखाबऽके उद्देश्य अछि। गरीबी की होइ छै देखियौ, मेहनत की होइ छै से देखियौ। हम अहाँ ए सी मे बैस कऽ आ खाली गप दै छियै आ ई कीन कऽ खा लै छियै पैसासँ, लेकिन जमीन पर हकीकतमे जे मेहनत करै छथिन, देखियौ, हम देखाबऽके इएह उद्देश्य अछि। जय मिथिला, जय जवान, जय किसान, जय मिथिला।